आइ शूटिंग खत्म भऽ गेल हमरा सबके। आब हमसब घर जायब नया साल मनाबै लए, देखै छियै। और घर जेबै, सबके घरके वीडियो दिखायब नया सालके। अभी शूटिंग लोकेशन पे ही छी, अब साँझमे घर निकलब। देखियौ बिना श्री भौजी, बिना श्री भौजी की सबके हमरा सबके तरफ से हैप्पी न्यू ईयर, नया साल मुबारक हो। सब पूरा नीक से मनाओ, पूरा परिवार के साथ मनाओ। और हमरो तरफ से हैप्पी न्यू ईयर सब दर्शक बंधु के। और अहाँ सबके वीडियो अच्छा लगत तऽ कमेंट लाइक शेयर करब। जेना सबके प्यार दै छियै फोफी जी के, चुनालाल के, झुनालाल के, ओनाहु हमरो प्यार दियौ, मनसुखो जी के प्यार दियौ बस। और अहाँ सबके की कहब। चलिए देखलियै, आइ हमसब घर निकलबै। सर जीदार सब पेपर चुनालाल जी आर छथिन। देखियौ सब शूटिंग खत्म भऽ गेलै। तऽ घर पर चलि के और घर के वीडियो दिखायब कि काल्हि खुना हमरा सबके कथी कथी पार्टी होतै, घर पे कथी कथी बनतै। हँ, फिलहाल तऽ अखन बतायब नहि, ई सब राजेमे रहत। कल हम जब दिखायब कि घर पे कथी कथी बनै छै। हमर यार दोस्त सब एतै, खूब धूमधाम से हैप्पी न्यू ईयर करबै। और हमरा तरफ से अहाँ जतेक भाई बंधु छी सबके हैप्पी न्यू ईयर, नया साल खुशहाली से मनाउ और धूमधाम से मनायब। जादा पी खा के लड़ाइ झगड़ा नहि करब, इएह विनती अहाँ सबसे। और मौज मस्ती खूब करब, मौसमके खूब मजा लूटब। तऽ ठीक यऽ, चलै छी, बाय। शादीके मंडप, शादी वाला वीडियो बनले छला। ई जे मंडप यऽ, ई मंडप हम अपने से बनेलहुँ छै। पूरा दिन लागि गेल छल मंडप बनाबैमे। कमेंट कऽ के बताबी कि मंडप केहन छै। अपने से बनेलो छल शूटिंग करै लए, विवाह वाला शूटिंग एते पर भेल छलै। देखै छियै बिना श्री भौजी जे है सुखा जी के जे छै हर गुण छन। और देख लियौ मंडप कते सुंदर से बनेने छथिन, ई देख लियौ। कियाकि छैहे कि गुण जे छै हर तरह के रहबक चाही। बिना श्री भौजी के चैनल जे है बिना श्री ब्लॉग, हाँ, सेकरो हमर चैनल के बिना श्री सब्सक्राइब ब्लॉग करू, है ना, बीना श्री ब्लॉग चैनल पर जाओ, सब्सक्राइब करब। मैथिली गाना आ जे विक्रम सुनने ब्लॉग के है लिए। सेकरो की भौजी। हाँ हाँ, और प्यार दुलार दिया और से तऽ देबे करै छथिन। चैनल के आगे से आगे बढ़ाओ। और अपन जे छै एही तरह हम सब मस्ती मजाक हरेक रंग के देखैत रहै छी। काल्हि खुना की होतै यौ, अहाँके मिस करब, घर चलि जेबै। की करबै, ठंडा छै, मिस कऽ के पीस लऽ लेब जा। हे देखियौ देखियौ देखियौ, आज बड़ मिस दऽ। हाँ, आ काल्हि खुना कथी पार्टी होतै यौ? किसके जा कथी के हम तऽ पार्टी? श्यामा माय मंदिर जायब सब गोटे, भगवान के हम दर्शन करू। हाँ, काल्हि नया खुना जिंदगी के शुरुआत करू, नया साल में नया जिंदगी के हाँ, शुरुआत हम रहतै। रहब, हमर बच्चा, हमर पत्नी, माय बाबू सब गोटा रहथिन। और श्यामा माय मंदिर में जेबै, श्यामा माय के पूजा करबै। अहाँ कतऽ जेबै ये झुनालाल जी? हम जेबै अहाँके कुशेश्वर। कुशेश्वर बाबा, कुशेश्वर के मिलै लए? हाँ। वाह, भौजियो रहता? हाँ, भौजियो जीते। वाह। साथे जाइ छी घुमि लू नया साल में। हाँ। काल्हि खुना की की बनतै घर पर? बनतै खस्सी के मीट माछ। हाँ, तऽ हमरा हिसाब से ना मीट उट एहि सब नहि नीक लागे नया साल। नया साल में ना केकरो जीव के हत्या नहि करबाक चाही, है ना? ई सब नहि नीक लागे। साल के शुरुआत मीठा चीज से करू। अनेक प्रकार के चीज छै, दूध दही पकवान छै, पूरी खीर तरुआ भगरुआ पापड़, ई सब अनेक चीज के चीज छै, ओ सब खाओ, मगर ओहि ओ सब जीव के हत्या नहि करबाक चाही। ओहि की सबसँ नीक लोक खाइ छै बेसी इएह छै। अब की करबै, इंसान है, खाय वाला के देबै, मगर अपना कोशिश करबै रोके के। की हम सब तऽ काल्हि हम मीठ उठ नहि खायब, जे बात यऽ। हमरो मोने आबै सादे सादी खाना खाइ। सादा सादी खायब और कहे सादा सादी खाओ और खुश रहू। ठीक, नमस्कार, गुड मॉर्निंग। फाइनली हम घर पर पहुंच गेलहुँ। यह कारखाना शूटिंग पर चलू, आइए घर एलहुँ हन। तब अब नया साल में देखियो की बनते जा रहल है। मार्केट खरीदे ला कुछ सामान सब, तब नया साल में की की बनते वो सब दिखाब हम अहाँ सबके। और सब बतैयो अपने सब नया साल में केहन पार्टी रहल है, सब बतायब। चलू किछु देर के बाद मिलै छी अहाँ सबसे। और सब भाई बंधु के नया सालके हार्दिक हार्दिक शुभकामना। जतेक छी हमर भाइ बन्धु सबके गोर छूके गोर लागै छी। और नया सालके पार्टी बनतै हमरा सबके, दिखायब की की बनतै, सब चीज दिखायब। अभी जाइ छी मार्केट, मार्केट आबैके बाद फिर हम दिखायब। हमरा ब्लॉगमे बनल रहब। हाँ, तऽ हम अखन दुकान पर एलहुँ हन सामान लिए ला। हाँ भैया, मिलै छी मार्केट में, मिलब जाइ छी। आ ओहिके बाद सब चीज केलाके बाद श्यामा माई मंदिर जाउ। नया साल में मछली बन रहा हन, मछली बना रहा है कन्या, और मछली भोज होते हैं। तो आबि गेलहुँ हम बाजार से। देखियौ मछली बन रहा है, देखिए देखिए हमारे बेटा साहब हैप्पी न्यू ईयर कह दिए तो बुआ, तू कह दी बुआ, कहीं सबके गोर लागै छी, कहीं ना कहीं सबके गोर लागै छी, कहीं सब गोटे के गोर लागै छी, तू कह, तू कह ना बेटा, सब गोटे के गोर लागै छी, हैप्पी न्यू ईयर कह दी। देखियो हाँ मेरा are कथी कथी बनता है बोलियो ना। मछली चावल बनते कि मीट नहीं बनता है? इधर देखिए तो, इधर देखिए ना, इधर ऊपर ऊपर देखिए ना, ऊपर ऊपर। तो सब जगह मछली चावल बनाए का। चलू देखे छी हमर अंगना शूटिंग पर से एलो हन नया साल। पर बीवी बाल बच्चा के साथ में पिकनिक मनाबे में बातें कुछ और छै। सब जगह यार दोस्ती में पिकनिक तो मनबे करे छै, घर में पिकनिक मनाबे ओकर खुशी अलग रहै छै आ बाहर के खुशी अलग रहै छै। हमसब छलहुँ जे शूटिंग पर, तऽ शूटिंग वाला वीडियो देखेलहुँ छल। अभी घर पर छी, देखै छियै घर अंगना के सब हमर बेटी सब छै, बड़की बेटी है हमर, देखै छियै हाँ हमर बड़की बेटी है। तब मिलै छी सब भाई बंधु के दिल से हैप्पी न्यू ईयर, और हमर महमूद भाई के दिल से हैप्पी न्यू ईयर, और सब बबलू मंगल भाई जी के हैप्पी न्यू ईयर, जितने भी हमर सब्सक्राइबर भाई छथिन सबके हैप्पी न्यू ईयर।